लाल पुर्जा पाल जेबा कहैत सिरहा के मिर्चिया नगरपालिका के स्थानीयवासी आंदोलन जारी रखने छै। बीतल माघ आ फागुन में घर तोड़फोड़ भेला से पीड़ित बनल मिर्चिया नगरपालिका वार्ड नंबर 5 के स्थानीयवासी कटारी चौक में प्रदर्शन केने छै। ओ सब करीब 2 महीना से नगरपालिका आगा धरना दैत आयल छै। मिर्चिया बाजार में रहल गांव ब्लॉक के किता नंबर 256 आ 60 के जमीन में 4-5 पुस्ता से बसोबास करैत आयल सब अपना सबके नगरपालिका बेघर बनौने आरोप लगबैत आयल छै। ओ सब तत्काल लाल पुर्जा वितरण कर आ क्षतिपूर्ति उपलब्ध कराबऽ मांग केने छै। शुक्र दिन बाजार से निकलल रैली नगर के विभिन्न भाग के परिक्रमा करैत कटारी चौक में पहुँच के कोन सभा में परिणत भेल छल। सभा में पीड़ित तथा स्थानीय अगुवा सब तत्काल लाल पुर्जा पाल जेबाक मांग केने छै। अखनी नहीं बुझाय एकरा कि हम पावर में छी, सत्ता में छी, लेकिन जखनो कानून के फंदा में जखनो गलत गलत जे क्रियाकलाप जे कैने है, जखनो जे पड़ते तखनो एकरा सब चीज के हिसाब किताब ओकरा अभी पड़ते आ दीही पड़ते। कि गांव के लोग के घर जे है 12 वार्ड में है, आई 12 वार्ड के जनता के उजागर होए पड़ते। हमर सबके आइ 2 महीना सुपर भऽ गेलै घर तोड़ला। हम सब जे छै गाछ के ये नीचा में हम सब बैठल छी, गाछी में जे सुति रहल छी, खाना ओहि लए खा रहल छी। समस्या की छै, कोन अवस्था में छै, अखन तक में बुझू ला नहि आयल छै। सत्ता के अहंकार आदमी के विलय के ओर लऽ जाइ है। विलय एहन चीज है कि अहाँके जे है से काल्हि भने एकटा कोई नहि प्लेटफॉर्म देत, नहि किछो देत। पार्टी के नजर में अहाँ गिरबे करल छी, पूरे जनतो के नजर में गिर रहल छी। 4 वर्ष पहले बाजार क्षेत्र के नाप जांच नापी कार्यालय से कैल गेलो पर नगरपालिका लाल पुर्जा वितरण में रोक लगला बाद स्थानीय आक्रोशित बनल छै। नाप जांच प्रक्रिया पूरा भ लाल पुर्जा वितरण के तैयारी भ रहल समय मिर्चिया नगरपालिका और बाजार क्षेत्र के करीब 3 दर्जन घर तोड़ देने छल। सरकारी जमीन रहला के कारण घर सब तोड़ल गेल नगरपालिका बतबैत आबि रहल छै। एम्हर पीड़ित स्थानीय गांव ब्लॉक भीतर पड़य वाला घर सब तोड़ल गेल दावी करैत आबि रहल छै। ओ सब लाल पुर्जा नहि पाबऽ धरि आंदोलन जारी रखबाक समेत चेतावनी दैत आयल छै।